मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हिनकर रचना सब अहाँ सबके समक्ष हम रखै छी आ रचनाके पश्चात अहाँ सबके प्रतिक्रिया सेहो हमरा भेटैए, नीक लगैए। श्रोतागण, एहिना मातृभाषाके अनुराग सब गोटाके बनल रहए से आकांक्षा। तऽ एहि नव रचनासँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै जबरदस्त कनियाँ। जबरदस्त कनियाँ। ओहि दिन संध्याकाल पोखरिक घाट पर लाल धोतीक जमघट लागल रहए। गामक नवयुवक वृन्द, जनिक विवाह एहि शुद्धमे भेल छलनि, सासुरसँ विदा भऽ कऽ आयल छथि। रसिक मित्रक गोष्ठी, नव उमंग, एकान्त स्थान, संध्याक समय, एहन ठाम रसक गप नहि हो तऽ कतऽ हुए? ओहि मण्डलीमे सभ केओ गदह पचीसीके भीतरे छलाह। अतएव गुप्तसँ गुप्त विषयके आलोचना निर्दोष भऽ कऽ ओहिठाम पोखरिक महारपर चलि रहल छलै। शोभाकान्त बजलाह, हौ यार, ओना तऽ सासुरमे सभक मान सभके मानदान होइते छै, परन्तु हमरा जेहन होइत छल तेहन किनको नहि होइत भेल हेतनि। ओछाओनपर सुतले रहैत छलहुँ कि भोरे दूध, मिश्री, बादाम, किशमिश पहुँच जाइत छल। हम कहैत छलियनि, एहन तऽ एखन तऽ मुँहो नहि धोलियै अछि, परन्तु के मानैए? माय तेहन छोहगरि छथिन, माय मतलब साउस, तेहन छोहगरि छथिन जे भरि दिन बुझऽ जे कड़ाहिए कड़ाहीके चढ़ेने रहै छली चूल्हिपर। कौखन पिरिकिया, कौखन अनरसा, कौखन खजूर, कौखन पुआ। अपन माय कहियो एना कथी लए करती? ओहिठाम दिनमे 2 बेरके ओछाओन बदलल जाइ छल। रतिकान्त कहलथिन, बुझलियौ, बेसी जमौरा जुनि करऽ। तोरा धनिक सासुर भेटलो अछि तैँ घण्टे घण्टा घण्टे चादर बदलल जाइत छलौ, परञ्च हमरा गरीबे सासुरमे जे आवेश भेटल से बहुतो गोटाके सेहन्ता सटले रहि जेतनि। हमर बिधकरी अपना हाथसँ सानिकऽ हमरा मुँहमे खुआ दैत छली। वएह स्नान करबै छली, अपना आँचरसँ माथ पोछि दै छली, मुँह पोछि दै छली, गाल पोछि दै छली। कामेश्वर पुछलथिन जे के विधकरी छथुन, की वयस छनि हुनकर? रतिकान्त गर्वपूर्वक उत्तर देलथिन, हमर जेठ सारि, वर्ष 18म छनि। कतेको गोटाके मुँह पर ईर्ष्या ओ संतापक लहरि दौड़ गेलनि। कामेश्वर पुछलथिन जे धियोपुता भेल छनि? रतिकान्त अभिमानपूर्वक कहलथिन, दुर्जो, एखन धियापुताके कोन गप रे, एकदम एकदम चढ़न्ती पर छथि। बुझऽ जे हमरा हुनकामे कोनो भेदे नहि अछि, अभेद लागल रहैए। आ चलबा काल जे समदाउनक गीत गबैत गबैत हुनका आँखिसँ नोर झहरय लगलनि, ताहिसँ काजर धोखरि कऽ गाल पर टघरि गेलनि, कजरंखी बनि गेली। हम चादर लऽ कऽ पोछि देलियनि, से देखऽ, एखन धरि चादरमे ओ काजरक दाग लगले अछि। ओ काजरक दाग दर्शनी हुंडी बनि गेल। शोभाकान्तके नहि रहल भेलै, चादर झपटि कऽ छातीमे सटा लेलक। रतिकान्त हीरो जकाँ मुस्कुराए लगला। ई देख कऽ कामेश्वर बजला, एते गजह जुनि, हमरो सरहोजि कम दुलरुआ नहि छथि। एहन विनोदनी ओ चंचल जे की जे ओकरा बारेमे की कहियौ। कुहकैत रहैत छली, बात बातमे हाथ परिहास। कहियो हमरा जीतऽ नहि देलनि। जहाँ हाथमे पुस्तक देखैत कि छीन कऽ फेक दै छलथि। कौखन लालटेन मिझा दै छलथि, कौखन भाँगक पात तोड़ि कऽ खुआ दै छलथि, कहियो पानमे भाँगक बुकनी दऽ दै छलथि, कहियो धोतिए चोरा कऽ राखि दै छलथि। सदिखन कोनो ने कोनो टोना बेनी करिते रहैत, जेना एकपेठिया होइत। परन्तु हौ यार, ई सब लागए बड़ नीक हमरा। बड्ड सुन लगैत अछि आब। एतबा काल चलबा काल कहलनि जे अपन कहलियनि जे अपन किछु स्मारक दऽ दिअ, तऽ पाग पर अपना मुँहसँ थूक दऽ देलनि, पीक दऽ देलनि पानक। ओ सूटकेसमे एखन तक हम रखने छी ओ पाग। एहिपर तेहन पिहकारी पड़ल जे सौँसे पोखरि गूँजि उठल। जखन हँसीके तोड़ कम भेल तऽ दीर्घनारायण बजलाह, हमरा तऽ सारि सरहोजिक सुख नहि भेटलौ यार। सासुरमे सासुक अलावे जे किछु छथि से वएह छथि। परञ्च की कहियौ, एतबा छोट अवस्थामे एहन सज्ञान लोक नहि देखल। एखन 14मे चढ़लनि अछि, परन्तु ज्ञानमे बुढ़िया सबके कान कटै छथि। हमरा कहियो नहि जानै ने सुनै, से पहिले रातिसँ हमर सभटा परिचर्या करैमे लागि गेली। नित्य अपना आँचरसँ हमर पएर पोछि दैत छली, जाँतऽ लगै छली, से किन्नहु छोड़िते नहि छली। हम कहलियनि जे किए एतेक हरान होइ छी? तऽ बजली, आब तऽ इएह चरण हमर सर्वस्व सर्वस्व भेल ने, हुनका सेवा नहि करब तऽ ई जन्म कोना सार्थक हैत? हौ यार, ई की कहियौ, सीता, सावित्री आदि पतिव्रताक उपाख्यान पढ़ि हुनका तेहन ज्ञान भऽ गेल छनि जे एखनहिसँ हमरा प्राणनाथ कहय लागि गेल छथि। एखन आज्ञाकारिणी स्त्री, एहन आज्ञाकारिणी स्त्री एहि युगमे भेटब कठिन। चलबा काल एगो रुमाल देलथिन अछि जाहिमे चरण सेविका दासी कऽ कऽ अपन नाम काढ़ने छथि रुमालपर। दीर्घनारायण दीर्घनारायणक सौभाग्यपर ककरो ईर्ष्या नहि भेलनि। केवल एक गोटाके मुँह फक दऽ मुँहसँ निसास छुटलनि। ई छलाह सुखदेव सहदेव। ई सहदेव हुनका निश्वास सुनि कऽ केओ हुनके दिस सब हुनके दिस साकांक्ष भेल। शोभाकान्त कहलथिन, वाह यार, तोँ तऽ अपन हाल किछु कहबे नहि केलह। सब गोटे सासुरसँ मोटा कऽ अबैत अइ आ तोँ तऽ खिया कऽ सुखटी भेल आयल छह। साउस खाइ लए नहि दै छलखुन की? पहिनोसँ बेसी संटिटही जकाँ भऽ गेल छह। रतिकान्त बजलाह, ई ओतुक्का ध्यानमे मग्न छथि। चुप्पा लोक बेसी भयंकर होइत अछि। ई जेहन केने हेताह तेहन केओ नहि केने हेबह। बुझलहक? कामेश्वर कहलकै, हिनका विवाह हिनकर विवाह तऽ नेपालके तराइमे भेल छनि। तेहन तेहन जबरदस्त पहाड़ी मौगी ओहिठाम होइत छै जे एक एकटा तोपे बूझह। हिनका तऽ एके धक्का मारि दैत हेतनि तऽ उठिकऽ हिनका पानिओ पीबाक होश नहि रहैत हेतनि। दीर्घनारायण कहलखिन, कह यार, तोँ सासुरमे सँ कोन चिन्ह अनलह हँ, तोहूँ कह। परन्तु सहदेव गम्भीर सहदेवक गम्भीरता भङ्ग नहि भेलै। ओ जेना किछु बजबासँ शपथ खेने होथि। आब समस्त मण्डली हुनका पर लागि गेलनि। जखन चारू कातसँ लोक नोचऽ लगलनि तहन सहदेव बजलाह, बेस, कहै छियौ, परन्तु दूटा शर्त पर। एक तऽ आब हँ नंगो चंगो नहि करिहे करै जइहऽ आ दोसर ई गप कतहु बजिहऽ नहि। नवयुवक लोकनिमे नवयुवक लोकनि जे बैसल छलै सबके हृदयमे गुदगुदी लागऽ लगलनि। बजलाह, तोरे शपथ खाइ छियौ, कतहु नहि बाजबौ, परन्तु सबटा बात खोलिकऽ कहऽ पड़तौ। एको रत्ती छुपेलहुँ तऽ बुझि जइहऽ। सहदेव एम्हर ओम्हर ताकिकऽ कहऽ लगलथिन, हमरा तऽ जेना भेल तेना ककरो नहि भेल हेतौ सासुरमे। ओ बात कहबा योग्य नहि छै रौ। परन्तु तखन जखन तू सब नहि मानै छह तऽ कहि दै छियौ, हम तऽ तेहन फेरमे पड़लहुँ जे जाने जाय लागल हमर। परन्तु बुझह तऽ अपने करनीसँ भेल। श्रोतागण साँस रोकि कऽ सुनऽ लागल। सहदेव कहऽ लगलथिन, हमर हँ हम प्रथम रात्रिमे हुनका स्त्री धर्मके उपदेश देबऽके हेतु एगो स्पीच यानि भाषण तैयार कऽ कऽ लऽ गेल रही। भावार्थ ई जे अबलाके सबला बनऽके चाही जाहिसँ केओ बलात्कार नहि कऽ सकै, सतीत्व रक्षामे समर्थ हेबाक चाही, झाँसीके रानी लक्ष्मीबाई जकाँ पराक्रमशालिनी होइ जाहिसँ आज्ञाकारिणीके दर्प चूर्ण भऽ जाइ, इत्यादि। व्याख्यान पहिनहिसँ रटल छल, अतएव एक्के सुरमे कहि देलियै। जखन हुनका सभटा सुनल भऽ गेलनि तऽ मुस्किया कऽ बजली, बस एतबे रटल अछि कि आर किछु? हौ यार, ई सुनिते हमरा ऊपर तऽ 9 मन पानि पड़ि गेलौ। एक्के वाक्यमे पस्तम पस्त कऽ देलक। हम देखल जे ई पहिले पासा उल्टा जा रहल अछि। जँ प्रथमे बोहनि गड़बड़ा गेल तऽ भरि जन्म ई गड़बड़ायले रहत। तेँ डपटि कऽ कहलियै, रटल किएक रहत? ई सभ अपना अनुभवसँ हम अहाँकेँ सुनेलहुँ अछि। ओहो तर दऽ छुटैत जवाब देलक, अहाँके अपन अनुभव किछु नहि अछि, केवल पोथीक बात रटने छी। बात तऽ यथार्थ, किन्तु ओकरासँ हारि कोना मानितहुँ? हम अपना पौरुष देखबैत कहलियै, अहाँ लोकनि अबला होइ छी, पुरुष जे चाहय से कऽ सकैत अछि। हम मनमे विचारल, जँ दाम्पत्य जीवनक आदिएमे हम परास्त भऽ जायब तऽ पाछाँ कऽ ई स्त्री हमरा की गोदानत? एखन हमरा जेना कऽ साधक चाही, बराबर सारि भेल रहत ई। अतएव हम रोब जमबैत कहलियै, अहाँकेँ पुरुषसँ भेँट नहि भेल अछि। एखन जे चाही से हम अहाँके कऽ सकै छी। मानि लिअ जे हम पर पुरुष छी, अहाँ अपनाके केना बचेबै से हमरा कहू। परन्तु ओहो तेहने अखरियल रहए यार, तुरन्त डटि गेल। बाजल, अहाँ बुते हमर किछु नहि बिगड़ैवला अछि, कऽ कऽ देख लिअ। स्त्रीक मुँहसँ एहन शब्द सुनिते हमर समस्त पौरुष जागि गेल। हम कहलियै, बेस तऽ तैयार भऽ जाउ, हम देखै छी जे अहाँ कोना ठठै छी हमरामे। अरे यार, की कहबो, ओहो अड़ि गेल। बाजल, बेस तऽ भऽ जा परीक्षा। ई कहि ओ तानि कऽ ठाढ़ भऽ गेल। हम अन्तिम चेतावनी दैत कहलियै, देखू, हम कोनो दशा बाँकी नहि राखब अहाँके। ओ आँचर कसैत भरखस कसैत कहलनि, तखन हमहूँ किछु उठा कऽ नहि राखब से कहिए दै छी। पाछाँके हमरा दोख नहि देब अहाँ। हौ जी, एहन सनगरि स्त्रीसँ हमरा भेँट नहि भेल छल। हम की जनैत छलहुँ जे ओ सरिपों अखाड़ा रोपि देत। परन्तु आब जखन एना भऽ कऽ बराबरि भऽ गेल तखन तऽ हम पाछाँ हटि जाइ से कोना? हम लपकि कऽ आगाँ बढ़लहुँ परन्तु ओ चट दऽ लालटेने मिझा देलक। आब अन्हारमे भेटब मुश्किल। हम देखल जे ई खेलायल अछि पहिले पहिले वारमे छका देलक आब एहि चतुरासँ पार पायब कठिन परञ्च आब हारि कऽ बैसि रही सेहो तऽ उचित नहि। जखन रण ठानि देलहुँ अछि तऽ पुरुषार्थक डंका झण्डा तऽ गाड़नाइ जरूरिए अछि। हम चारू कात टोहि टोहि कऽ ओकरा ताकऽ लगलहुँ परन्तु जाबत एक कोनमे जाइ ताबत दोसर कोनसँ खिलखिलाहटि। बड़ी काल धरि चोरिया नुकैया चलैत रहल। ओ हमरा खेला खेला कऽ बेदम कऽ देलक। अन्तमे बड़ी काल धरि सुइया कतार होइत होइत ओ आखिर धरेली। हम गसिया कऽ बाँहि धऽ लेलहुँ परन्तु ओ बिजली जकाँ अपन बाँहि छोड़ा कऽ चट दऽ हमर दुनू गट्टा पकड़ि लेलक। हौ यार की कहियौ स्त्रीके हाथ ओहन सक्कत भऽ सकै छै से अनुभव हमरा नहि छल। तेहन जोरसँ बकबका कऽ हमर गट्टा धेलक जे हमर दुनू हाथ सकपञ्ज भऽ गेल। आब लाख कोशिश करै छी हाथ छुटबे नहि करैत अछि आ ओ टससँ मस होइवाली होइवाली नहि। हम बहुत जोर लगाओल परन्तु हमरा हमर पातर गट्टा ओकर सबल मुट्ठीमे तेना भऽ कऽ कसकसा कऽ ओ धऽ लेलकै जे लोहाके हथकड़ी जकाँ ओ बुझा पड़य जेना लागय जे केओ लोहाके हथकड़ी पहिरा देलक। हम घोर प्रयत्न करऽ लगलहुँ परञ्च हाथ किन्नहु बाहरे नहि हुए। हम एक बर जोर लगाबी तऽ ओ सवा बर जोर लगा दिअ। आब की करू हम फटोफनमे फँसि गेलहुँ आब की हुए अपना मूर्खतापर पछतावा होबऽ लागल कहाँसँ एहि नेपाली बोकोसँ भिड़ गेलहुँ हँ ओकर भरल पुरल कठमस्त देह मोट मोट माँसल बाँहि देखिकऽ हमरा बुझऽ चाही छल जे कोमल पुष्पा नहि ई जुआएल तरुणी थिक अवश्ये बेसी बलगर हैत परन्तु पहिने तऽ ई विचारल नहि आँखि मुनिकऽ ताल ठोकि देलियै। आब जखन ओ अपन जवानीके जोश देखाबऽ लागि गेल तखन एम्हर चटियारक दूध बहराए लागल हमरा। जखन लोकके लोकके बेसी भीड़ पड़ै छै तऽ इष्ट देवताके स्मरण लोक करैए। हमहूँ महावीर स्वामीके गोहराबऽ लगलियनि हे बजरङ्गबली आब सबटा प्रतिष्ठा अहीँके हाथमे अछि। हँ कोनहुना हँ भरमा मर्यादा हमर राखि लिअ प्रभु यदि आइ राति एकरासँ हम हारि गेलहुँ तऽ भरि जन्म हारले रहब हे सङ्कट मोचन कोनहुना एहि सङ्कटसँ उबारि लिअ यदि एहि पहाड़ी कन्याके वज्र मुष्टिसँ छोड़ा देलहुँ तऽ काल्हि अहाँके रोट लड्डू लड्डू चढ़ायब हम। परन्तु कोनो देवता पितर काज नहि अयला। ओ पूर्ववत हमर दुनू पहुँचा पकड़ने ठाढ़ि रहल। अन्हारमे मुँह मुँह तऽ नहि सुझा पड़य किन्तु बुझि पड़य जे ओ हमर विवशतापर बिहुँसि रहल हुए। हँ आब कहाँ पुरुषार्थ गेल? बड्ड आयल छलहुँ हमरापर जोर देखाबय। आब ओ फुफकार की भेल? मर्द छी तऽ हमरा मुट्ठीसँ अपन हाथ छोड़ा लिअ। हौ यार हम तऽ लाजे गड़ि गेलियौ। ई तऽ वएह परि भऽ गेल जे कमरिया साधुके नहि छोड़ए। हमरा विश्वास भऽ गेल जे आइ भरि राति हमर दुनू हाथ एहिना बनकी पड़ल रहत। आ जखन पऽ फटला पर बिधकरी दाइ एहि वीराङ्गनाके बहरेबाक हेतु बाहरसँ जिंजीर खटखटा कऽ संकेत देबऽ लगथिन तखने जाकऽ ई हम हमर हाथ छूटत परन्तु एतबा कालमे तऽ सभटा दशा भऽ जायत हमरा। हम हाथ छोड़ेबाक अन्तिम चेष्टा कयल परन्तु ओ ततेक जोरसँ कसि देलक जे हम किकिया उठलहुँ। ई सुनि कऽ बक दऽ ओ हमर हाथ छोड़ि देलक आ भर्त्सनाक स्वरमे बाजल छी औ जी हम तऽ कटि कऽ रहि गेलहुँ ओकर ई बात सुनि कऽ। जँ पृथ्वी फाटि जैतै तऽ सोझे समा जैतहुँ पृथ्वीमे आब कोन मुँहसँ एकरासँ एकरा पर शान जमेबै परन्तु कर्मलेख प्रबल होइ छै भैया। जँ एतबो पर सन्धि कऽ लितहुँ तऽ कुशल छल परञ्च एम्हर तऽ हमरा दुर्दशा लिखल छल तैँ तेहने बुद्धि भऽ गेल छल ओहि कालमे। हम हेहर जकाँ पुनः लड़का लड़बाक हेतु टाल ठोकि देलियै। ओहो बाँहि रोपि देलक। आब लपकि कऽ हम लपकि कऽ आँचर दिस हाथ बढ़ेलियै कि ओ क्रुद्ध क्रुद्ध सिंघनी जकाँ तेहन चाट हमरा गालमे लगेलक जे कान झनझना गेल यार। आँखिक आगाँ अन्हार व्याप्त भऽ गेलौ, लुत्ती उड़ऽ लगलौ, आँखिके आगाँ चिनगारी। बाप रे बाप, ओ चोट एखन धरि बिसरलियौ नहि यार। परन्तु ओकर कोन दोष, ओ तऽ अपन सतीत्वक रक्षा कऽ कऽ देखबैत छल, सेहो सिनेमा स्टाइलमे देखा रहल छल। हम जहाँ पुनः हाथ बढ़ेलियै कि गद दऽ तेहन मुक्का पीठपर लागल जे हम ठामहि बैसि गेलहुँ। मूर्खा स्त्री, एतेक एतेक जोरसँ मुक्का लगेबाक कोन प्रयोजन छलै? हम कि सरिपो बलात्कार करऽ चाहै छलियै? परन्तु ओ बून्दीके नकली लड़ाइ जकाँ खेलोमे हारि मानैवाली नहि, हरैत चून बजाबै बजाके छोड़त से हमरा मोन कहि देलक। हम देखल जे जती काल लड़ाइ बाझल रहत तती काल हमही हँ टुट्टीमे हमही जे छै से कष्टमे पड़ल रहब। एक बेर तऽ मोनमे आयल जे कहि दियै जे हे वीराङ्गने, अहाँ परीक्षामे पास भऽ गेलहुँ, आ बेसी बानगी देखेबाक प्रयोजन नहि, अहाँ अहाँपर जे चढ़ाइ करत तकरा अहाँ पानि पिया कऽ छोड़बै, एहिमे हमरा रञ्च मात्र सन्देह नहि रहल। परन्तु मुँहमे एतेक बजबाक साहस नहि भेल। पुरुष भऽ कऽ स्त्रीसँ पराजय कोना स्वीकार करू, सेहो अपना स्त्रीसँ, अपना घरवालीसँ। हम पुनः ठाढ़ भऽ कऽ हुनका दिस लपकलहुँ आ चोटी पकड़ि कऽ खींच देलियै। हौ जी यार, चोटी पकड़ल छल कि चटायल सर्पनी जकाँ हमरा पर छूटल आ तेहन जोरसँ ठेल देलक जे हम ढुन ढुनमुनिया खाइत पाछाँ पाछाँ भरे खसलहुँ। माथ खाट खट दऽ पलङ्गके पौआपर बजरल। तदन्तर सम्पूर्ण ब्रह्माण्ड अन्धकारमय। की भेलै से किछु नहि बुझलियै। श्रीमतीजी रङ्ग कुरङ्ग देख कऽ लगले किल्ली खोलि कऽ घरसँ घसकि गेली। हमरा मुँहसँ चित्कारक शब्द सुनि कऽ सारि सरहोरि साउस बिधकरी सब जागि गेली। आँय ओझाके की भेलै? लालटेन लेसऽ लेसऽ। थोड़बे कालमे स्त्रीगणक झुण्ड आबि कऽ घेर लेलक। आँखि फुजला उत्तर देखै छी जे हम पलङ्गक नीचाँ चिलमचीपर पड़ल छी। डाँड़मे ओकर कनखा गड़ल अछि, चिलमची उनटि कऽ धोती भीज गेल अछि, नाक कपार ओ चानि लहलुहान भेल अछि, पलङ्गपर शोणितक धार बहि रहल अछि। हमर ई अवस्था देख कऽ घ्योना उठि गेल। विधकरी बजली, बुझि पड़ैत अछि बच्ची यानी हमर श्रीमती लगले फिर कऽ बाहर चल एलैक आ किल्ली ओहिना खुजले छोड़ि देलकै। एहन संकोच कोन संकोचक कोन काज? सरहोजि नहु नहु बजली, हम तऽ बड़ी कालसँ घरमे धप्पड़ धप्पड़ सुनै छलियै जेना पछड़ा पछड़ी होइत हुए, परन्तु जानि बुझि कऽ हम अनठा देलियै जे हिनके दुनू गोटामे अपन किछु होइत छनि। हम अपन अनठा कऽ सुति रहलहुँ। साउस चिचिया कऽ उठली, दाइ गे दाइ, हमरा जमाएके खून कऽ देलक, देखू तऽ शोणितक शोणितसँ नहायल अछि। हे भगवान, जे मुद्दइ ई दशा केलकनि अछि तकर तकर संहार होइ। मोनमे कहल जे ई दशा केनिहारि अहीँके सुपुत्री थिकी, आओर के रहत? परन्तु अपन हारल आ बहुक मारल आइ धरि केओ बाजल अछि जे हम बजितहुँ? कुहरैत कुहरैत कहलियनि कुहरैत कुहरैत कहलियनि जे हम नीन्दसँ सुतल छलहुँ, कखन के आयल से पता नहि, भरिसक सुतलमे अन्धुन लाठी चला देलक। तकर बाद की भेलै से नहि बुझि पड़ल। लालटेन लऽ कऽ सन्दूक देखल गेल, सब वस्तु अनाम अछि। हमर ससुर आबि कऽ बजलाह, खैर चोरके किछु हाथ नहि लगलै सएह गनीमत बुझक चाही, एना केबाड़ खोलि कऽ नहि सुतक चाही। ई तऽ लगले जाग भऽ गेलै जे ओ भागि गेल, नहि तऽ सन्दूकक ताला तोड़ि कऽ सभटा द्रव्यजात लऽ जैता। आइ बड़का रक्ष रहल जे केवल हिनका मारिए पीट कऽ ओ पड़ा गेल। साउस बजली, धन्य भगवान जे बेटीके सिन्दूर कायम रहल, काल्हि भगवतीके सवा हाथक आँचर चढ़ा देबनि। हमरा माथमे पट्टी बान्हल गेल, कतेक ठाम हरदि चून लगायल गेल। दिन भरि डॉक्टर सब, गामक झोरा छाप डॉक्टर सब आबि कऽ उपचार करैत रहल हमर। दोसर राति शयनागार एकान्त भेलापर देखै छी मोकना पट्ठा जकाँ थाहि थाहि कऽ डेग दैत मस्त हस्तिनी जकाँ मन्द मन्द भरल मुस्कीसँ श्रीमतीजी शनैः शनैः पदार्पण कऽ रहल छथि। ओ बदमाशीसँ मुस्कुराइत हमरा मलहम पट्टी दिस तकैत पूछि बैसली, की आब कहू मन केहन लगैए, आइ फेर परीक्षा हेतै? हौ यार, हमरा तऽ भेल जे पृथ्वी फाटि जाय आ हम ओहिमे समा जाइ। परञ्च ओ हमरा दिस करुण दृष्टिसँ ताकि जेना अभय दऽ रहल होथि जेना तेना बजली, अहाँ लजाइ छी किए? हम असली बात ककरो नहि कहबै, परन्तु हे यौ, पुरुषके एहन अबल नहि हेबाक चाही। अहाँके माय नेनामे दूध नहि पियेलनि, बाप दण्ड बैसक नहि सिखे करौलनि। जँ सरौ खेलायल रहितहुँ तऽ एहन दुर्दशा अहाँके नहि होइतए। खैर, आबो कसरत करू, एहिबेर गाम जाके देह बनाउ, बल बढ़ाउ, तखन सासुर आयब। हौ जी, हुनकर एक एकटा बात हमरा छातीमे बरछी जकाँ चुभि गेल। हम तऽ संकल्प कयने छलहुँ जे ई बात आजीवन ककरो नहि कहबै, परन्तु तोरा लोकनि नहि मानैत गेलह, नंगो चंगो कऽ देलह, तखन प्रतिज्ञा भंग करऽ पड़ल। या देखियो लए, ई जे कपार परमे चेन्ह अछि से ओकरे निशानी छै, देखै नहि छहक फूटल कपार? आ आओर लोक सासुरसँ रङ्ग बिरङ्गक विदाइ नेने अबैत अछि आ हम इएह फुटलाहा कपार लऽ कऽ आयल छी। ई कहि सहदेव पुनः निश्वास छोड़लनि आ गम्भीर भऽ गेलाह। संगी साथीमे थोड़े कालक हेतु निःशब्दता व्याप्त भऽ गेलै। तदुपरान्त शोभाकान्त बजलाह, हौ यार, तोँ तऽ तेहन सुनेलह जे सभके मौत कए देलहक हौ, परन्तु छह धरि नसीबगर तोँ। हमरा जँ एहन वीर पत्नी भेटतए तऽ दुनू साँझ पूजा करितियै। रतिकान्त कहलथिन जे तोरा सध भेटलो हँ भेटल हेथुन तेँ बदमाशक सेहन्ता होइ छौ। जकर स्त्री दुबर रहै छै ओकरा मोटकी कनिआँ बड़ नीक लगै छै आ जकरा मोट रहै छै ओकरा पातर देखिकऽ सेहन्ता होइ छै। तहिना गम्भीर स्त्रीवलाके चञ्चला पसिन्न पड़ै छै आ चञ्चल स्त्रीवलाके गम्भीरा। इएह पुरुषक स्वभाव थिकै। कामेश्वर पुछलथिन जे की हौ सहदेव, आब कहिया सासुर जेबह? सहदेव बजलाह, आब ओना नहि, आइसँ व्यायाम करब प्रारम्भ कयल अछि। जखन खूब स्वस्थ भऽ जायब आ ओहि हथनीक गर्व चूर करबाक शक्ति आबि जायत तैखन उत्तर मुँहक यात्रा करब, सासुर जायब। तावत सहदेवक पित्ती हाथमे लोटा नेने पोखरि दिस अबैत दृष्टिगोचर भेलथिन। ई देखिते सभा विसर्जित भऽ गेल। तऽ बेस श्रोतागण, ई रचना रंगशालासँ रखलहुँ हँ, 1949मे छपल छलै रंगशालामे। केहन लागल ई रचना अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। आग्रह इएह जे एहि सब रचनाके स्किप कए कऽ नहि, पलखतिमे सुनब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। मनोरञ्जक रचना छलै तऽ अपना मित्र मण्डलीमे शेयर करबै, एहिसँ दूटा बात हेतै, मित्रक लेल उपहार हैत आ अपना मातृभाषा मैथिलीके लेल परम उपकार हैत। तैँ कहै छी जे एकरा सबके शेयर कयल करू। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।